नमस्ते नमस्कार साथी, स्वागत है हमारा एक और नया ब्लॉग में। तो आज विशेष स्पेशल दिन है, यानी कि अपना मिथिलांचल और तराई एरिया में और मिथिलांचल वासी सब के लेल आइ है ना माघ 1 गते है, आइ है ना माघी संक्रांति, नेपाली में कहिए आ हिंदी में कहिए तिला संक्रांति, आ हमनी सबके भाषा में तिला संक्रांति है। तो आई स्पेशल डे तिला संक्रांति है। तो आई सब गोरा के तिला संक्रांति के ढेर सारा शुभकामना और सूर्य देव है ना सब पर कृपा बनाए रखे, यह कामना करै छी सूर्य देव से। तो आई है ना मिथिलांचल में विशेष स्पेशल डे के दिन कुछ है ना खाए वाला प्रकार जे अगला साल ब्लॉग में भी कह लेबै कि स्पेशल चीज़ सब है ना बनित रहिए। तो हमारा घर देखू की है रेडी भ गेल। देखियो ई तिल के लाई और पानी और एगो चीज और खिचड़ी, और एमे घी धैल खिचड़ी में आलू दम गोभी मटर के तरकारी, इहे सब परिवार है ना आई के रहिए। एकरा है ना भोजन कल जतै। तिल के लाए बहुत टेस्टी बनल है। मुरही के लाए ई चूड़ा के लाए। तो गांव घर में यह तिल के लाए मुरही के लाए चूड़ा के लाए सब है, ये खाना है ना। चलिए आए के दिन आए है ना मुख्य करके हमनी सबके तराई एरिया में कुल देवता के पूजा होइए, यानी कि जकरा घर गोसाई है तेकनी के पूजा और सूर्य देव के है ना चावल आ तिल चढ़ैया। तो पूजा अर्चना करके आ तब ये है ना पकवान अपन हमनी सब मतलब आ जते मिथिलांचल एरिया के आदमी सब सब खाइए। और प्लस में है ना आई हम 5:30 बजे भोरे में निहली, कहियो ना निहाइत रहली तो मतलब ज़्यादा 10 बजे 12 बजे निहाइत रहली, बट है ना एते जाड़ में भी आज भोरे निहली। कनका खिचड़ियो खा ले। Thanks for watching this video. सब के तिला संक्रांति या माघी संक्रांति के ढेर सारा शुभकामना। जय श्री राम।